ई लाइन छलै बहुत पूर्वमे जहन ई बनलै ई रेलवे लाइन, ई बड़ा आकर्षक छलै। आ हमरा बुझाइए जे लौकहासँ आओर झंझारपुरके बीचमे जतेक पैसेंजर एहिठमा चढ़ै छलै, उपयोग होइ छलै, ओतेक दोसर जगह नहि होइ छलै। तथापि ई हॉल्टके हॉल्टे रहि गेल। कए बेर हमसब प्रयास केलहुँ, बरदाही भेल कि बरहारा भेल, हमर घर तऽ बरदाहा छी जी। आओर ओ सब गोटा संगठित रूपसँ प्रयास केला, मंत्री तक लगमे गेलखिन जे ओकर कायाकल्प भऽ जाय, ई स्टेशन बनय। जी। आ हमरा बगलमे बलिराजपुर ऐतिहासिक जगह अइ, एहि स्टेशनके नाम बलिराजपुर स्टेशन राखल जाय, गढ़ बलिराजपुर गढ़के नामसँ, लेकिन ओ सब अधूरा रहि गेल, प्रयास नहि भेल। आ ई रेलखण्ड तऽ आब बुझाइए चलत कि नहि चलत एहि शताब्दीमे। आब 22वीं शताब्दीके आशामे धियापुता सब शायद बुझाइए एहिपर चढ़त, हमसब तऽ आब चढ़ब कि नहि चढ़ब से बुझा रहल। नमस्कार, एखन अपने सब फेर आबि गेलहुँ हन स्टार मिथिलाके यूट्यूब पेज पर। आ अगर अपने सब यूट्यूब पर देख रहल छी चैनलके सब्सक्राइब करू और फेसबुक पर देख रहल छी तऽ पेजके लाइक केनाइ नहि बिसरबै। एखन ई अपने सबके जे वीडियो फुटेज हम देखा रहल छी बरहारा हॉलसँ, एकटा छोट हॉल छै, काफी गाँव काफी पैघ छै बरहारा, आसपासमे आओर भी बहुत सारा गाँव सब छै, लेकिन ई बरहारा गाँव जे यऽ काफी पैघ यऽ और ओहिठाम ई एकटा छोट स्टेशन हॉल्ट बनायल गेल छल बरहारा हॉल्ट। तऽ जाहि समयमे हॉल्ट बनायल गेल तऽ किछु ने किछु सोचिएके बनायल गेल हैत, चूँकि ओना तऽ बनायल जा नहि सकै छै, लेकिन एखन जे वर्तमान एकर स्थिति यऽ रेल महकमाके द्वारा ओकर स्थिति देख सकै छी। चूँकि ईसब समस्तीपुर मण्डलके द्वारा कयल गेल उत्पन्न कयल गेल एकटा समस्या छै, जाहि समस्याके अपने सब हमरा स्टार मिथिला यूट्यूब चैनलके द्वारा आओर फेसबुक पर अगर छी तऽ फेसबुकके द्वारा देख रहल छी। एहिपर समस्तीपुर मण्डलके एखन तक ध्यान नहि देल गेल हँ। लगभग 7 वर्ष करीब भऽ गेल एहि क्षेत्रमे ट्रेन परिचालन बाधित भेला, परन्तु तकर बावजूद एखन तक एहि सब क्षेत्रमे कनियो हुनका द्वारा ध्यान नहि देल गेल हँ। ई एकटा टिकट काउंटर छै जतऽ हम कोशिश करब जे अपने सबके हम जाकऽ देखाबी। चूँकि अपने सबके हम झंझारपुर लौकहा रेलखण्ड पर जतेक हॉल्ट यऽ या स्टेशन यऽ सबके हम अपना बारीकीसँ चीज देखबैके कोशिश केलहुँ हँ। अगर पुरान वीडियो अपने सब नहि देखलियै तऽ ऊपर आई बटन छै या वीडियोके डिस्क्रिप्शन छै, दुनू ठाम अहाँ जाकऽ देख सकै छी। देख सकै छी कोन हिसाबसँ एतऽ छलै एकटा टिकट काउंटर, आगू देख सकै छियै जे एकर साइन बोर्ड वगैरह लिखल छै, की लिखल छै आब सेहो मिट गेल अछि। कोनो एतऽ केओ ध्यान दऽ नहि रहल छै, हालाँकि ताहि दुआरे ई स्थिति यऽ। ई टिकट काउंटर छै जे अपने सब देखै छी। आओर इम्हर फेर एकटा स्टेशनके साइन बोर्ड से लागल छै जे 4 किलोमीटरके आसपास छै। हालाँकि ई स्टेशन जे हैत ओ अंधराठाढ़ी हैत, या हम ओहू स्टेशनके अपने सबके वीडियो देखायब। देख सकै छियै जे एतऽ कोनो भी वर्तमान जे छै समयमे कोनो कार्य एखन तक प्रारम्भ नहि भेल हन। एकर जिम्मेदार अगर कहल जाय तऽ सिर्फ समस्तीपुर मण्डल छै, हाजीपुर जोन छै, चूँकि हुनका द्वारा शायद एहि क्षेत्रके एकदम त्यागि देल गेल छै। कहल जाय तऽ ओना कोनो भी मिथिलाके क्षेत्रमे देखल जाय तऽ ओ ध्यान नहि दऽ रहलखिन हन। चूँकि विकास अगर देखल जाय तऽ एहि सब चीजसँ विकास होइ छै, परन्तु एखन तक एहि सब क्षेत्रमे हुनका द्वारा कनिकबो ध्यान नहि देल गेल हन, जकर कारण ई अछि जे एतेक सुन्दर जगह, एतेक पवित्र जगहके आइ ई स्थिति यऽ, एहि जगहके एहि एतेक मतलब खराब स्थिति भऽ गेल यऽ जे हम वर्णन नहि कऽ सकै छी। तऽ ई स्थिति एखन वर्तमानमे बरहारा हॉल्टके यऽ जे अपने सब एखन बरहारा हॉल्टसँ देख रहल छी। हम अगला वीडियो जरूर हम अपने तक लऽ कऽ आबैके कोशिश करब जे एहि आसपाससँ आओर झंझारपुर लौखा रेलखण्डसँ हैत। धन्यवाद। एखन अपने सब देख रहल छलहुँ स्टार मिथिला बरहारा हॉल्टसँ।